सबसँ पहिले हम ओकर फुचका मायके पैसा दऽ दियै। ओ हमर जान खेने यऽ, नहि राति बुझै छै नहि दिन बुझै छै। अहाँके तऽ पता नहि कहिया 15 दिन 15 दिन पूरा नहि हैत, बुझलहुँ? अहाँ जतेक झूठ बाजै छी ने, एतेक झूठ तऽ जहन 100 गो झूठा मरल हेतै तखन अहाँ एगो पैदा भेल हैत। हँ, ठीक छै, राखू। एते लोकके हो जाइ छै। मम्मी भेजलक हँ पैसा ले। यौ, अहाँ सबके मतलब चैन नहि यऽ? हँ, नहि अहाँके मम्मीके चैन यऽ, नहि अहाँके चैन यऽ। तऽ कथी हम पैसा पैसे ना मांगे ला एलहुँ हँ? पैसा अहाँ सबके बचा कऽ भागि गेलहुँ हँ यौ? हँ, जरूरी है पैसा तब ना मांगे ला एलहुँ हँ। सबके जरूरी रहै छै, लेकिन अहाँ सब जकाँ केओ नहि करै छै। हाँ, तऽ अभी हमरा जरूरी छल तऽ मांगे ला एलहुँ हँ। एक तऽ सूद पर माय पैसा देने यऽ। हँ, आ जखन पैसा होइ छै तखन कहै छै लऽ लो पैसा अपन अथी कऽ कऽ, तऽ कहै छथि नहि, एखन हमरा सूदे जोड़ि जोड़ि कऽ दिअ। आ एखन जे हमरा संगमे नहि यऽ तऽ एखन संगमे नाको दम केने अरे तऽ छी। सूद पर तऽ हम कहै छी कि सूद पर नहि है, पर हमरा अभी इमरजेंसी काम है, ताहि लेल मांगे ला एलहुँ हँ। हमरा संगमे एखन नहि यऽ पैसा। जहिया पैसा हैत ने तऽ हम अपने अहाँके माँके बजा कऽ या अहाँके बजा कऽ हम दऽ देब। माने हमरा पैसा काम है अभी, आ माने अहाँ जहिया हेतै तहिया आब देबै? अहाँके जे एखन काम यऽ, अहाँके मायके हम आइसँ 6 महीना पहिलैये कहने रहियै जे काकी लऽ लेत पैसा एखन। तऽ ओहि जेना टाइममे कऽ हमरा दै काम छियै नहि ओना छलै कऽ। तऽ नहि लेलक हँ। नहि छल काम। अभी हमरा इमरजेंसी काम है। एखन हमरा पासमे नहि यऽ, रहत तखन ने देब। आ हॉस्पिटल वाला बात है, हम के केना हम पैसा का आन काल अहाँके माय सूद पर पैसा लगबैत रहैया। हँ, आ एखन मतलब एतेक 5000 रुपैआ दुआरे अहाँ सब खैन केने छी यौ? है तऽ पैसा एली टाइम हाथमे नहि रहै। हँ, आब कहलियै कि कनकाइयो चला देतै तऽ हो जेतै काम। अहाँके घरमे चारि बापूत कमाइ छियै। हँ, तखन अहाँके घरमे नहि यऽ हाथमे, आ हमरा घरमे एगो हमर घरवला छै खाली, ओ कमा कऽ दै छै, तऽ हमरा कतऽसँ तऽ एतै? अहाँके तऽ 2 दिन पहिलो मम्मी कहलक ने पैसा लेल। 2 दिन गाछ से फड़ै छै जे 2 दिन पहिले हमरा तऽ कहलखिन इंतजाम दऽ नहि केलियै देबै अभी तक? तऽ कतऽसँ इंतजाम करियै? मतलब अहूँके मायके रखने छियै, फेर जाकऽ दोसरसँ भीख मांगियै गऽ? जहिया पैसा हैत ने तहिया दऽ देब अहाँके, बुझलहुँ? अहाँ सब एना पैसा पैसा नहि करू। तऽ कथी कह माने कोनो बेजाय मांगे ला आबै कोनो छी बेजाय पैसा? मांगे लए आबै छी? कतऽ भागि गेलहुँ यौ पैसा लऽ कऽ, से कहू ने। आब एहिमे भागैके नहि की दै बात है? हँ। अरे, हमरा इमरजेंसी काम है तब पैसा मांगे ला एलहुँ, एना अखन- नहि मांगे ला एलहुँ। अखन हम तऽ नहि चाहै यौ। छी कि जते दिन रखबै ओते हमर सूद बढ़त। हँ, तऽ अखन अहाँ सब चलाक छी ने, सूद पर पैसा जे लगबै छै ने से नीमक जकाँ गलि हँ, जाइ तऽ रहै छै, दियौ। बुझलहुँ हँ, ने? तऽ एनते। अखन अहाँ सबके बड़ मोन लागैया सूद पर पैसा लगबै। है तऽ पैसा कमाइ मे एक एक पैसा जोड़े तें पड़े। ने, आ जहिया देखबै भगवान के घर मे देर छै पर रहै अन्धेर दियौ नहि एनते। छै। हँ, तऽ एनते अहाँ सब बोले तऽ कुछ नहि होते। कब कोनो गरीब के अहाँ सता के अहाँ सब सूद पर पैसा अथी करै छियै, सेहो पैसा दै अथी छियै तऽ कऽ कऽ, पैसा लै छियै, कोनो हम पैसा देख दै छियै तऽ बेईमानी पैसा कऽ के नहि लै छियै। छियै। आइ 5000 रुपैआ कहाँ के मायके हम कतेक सूद दऽ देने है? हँ, नहि किछु हमरा नहि 10,000 तऽ कथी 12,000 रुपैआ सूद अहाँके दऽ देने। जबरदस्ती पैसा देलहुँ हँ? जबरदस्ती पैसा देलहुँ हँ? अहाँ लेलियै तऽ देलियै हँ। अखन नहि हमरा संगे। हँ, तऽ ठीक है, जहिया जाइ हैत छी तहिया मायके दऽ कहै लेल कि अभी पैसा देब। नहि हँ, देलकौ। कहियौ गो, अहाँके मायके रोजके झाँटी भऽ गेल।